काममे एते व्यस्त रहै छियै। कए बेर हमर माय मिस कॉल मारलक। देखै छियै आब धरा कऽ। हाँ, हेलो। हाँ मम्मी, प्रणाम। सब कोइ बढ़िआँ छी ने? हाँ, आ बौआ कतऽ गेलो? ओ अभी नहि एलन बाहरसँ? दूर हमर की पूछै छै, दऽ जे जे गली अदरगढ़ीके घरमे कहियो हमर सास एहन हरा शंख छौ, की कहियो मम्मी, कभी चैन से नहि जियऽ दै छौ हमरा। तोहर बहुते याद आबै छौ मम्मी। 3 बजे भोरे से ई बुढ़िया मौगी हमरा उठबैत रहत आ कहत कि माल के सानी लगा, गोबर उठा, लोक के पुतहु उठि गेल। हमहूँ नहि उठै छियै, हमहूँ सुति रहै छियै अंठा पंठा। एह बुढ़िया तनिका सुतबै नहि, अखनी से करबै तऽ बुढ़िया मौगी के मोन बढ़ि जैतै। ई जे बुढ़िया मौगी जे अखन से जुआने छै, से ओकरा देहमे घुन लागल छै, हँ, जे हमरा से काम करेतै। गे बुढ़िया, नहि करबो। हँ, आ बेचेमे माथा सन कभी तऽ चलि अबू तोरे लग। मम्मी गे, सुन ने, हमरा याद आबै छै तू जे बिछौना पर मे चाय दुआबै छली, खाना दुआबै छली। हम भानस करि कऽ परेशान छी ओहिठाम, आ तेहन घरमे दोगा नहि ने, बुढ़िया खाली लकड़ी पर हमरा से खाना बनबाबै छै गे। तऽ की करियै गे? तू ही सब कुछ दबी, कुछो नहि आनबो तोरा लगसँ। बुढ़िया मौगी से सब किनबेबै। बुढ़िया मौगी पाइ सब बेटा से लऽ लऽ कऽ आ फिर वृद्धा वृद्धा पेंशन जे बुढ़बो मुनसाके उठै छै आ ओकरो उठै छै, सब बैंकमे के जमा करै छै। अपना बेटीके साँठतौ सब कुछ, हमरा नहि। हम तऽ दालक चढ़ा देबै। केकरा से सब बात कर रहल छियै? हम अपना मम्मी से। मम्मी से करै छी? लाउ केने, अपना बेटा से बात करै छी। नहि नहि, लाउ ने। हम बहुते अपना दिन मम्मी से बतियाइ छी। सुनू ने, बहुते दिन भऽ गेलै हन, हमर बेटा फोन नहि केलकै हन। आ अपना बेटा से बात करै छी। हम अपना आ माय से जाउ ने। पहिले बतिया। अहाँ तऽ एनाहि करै छी, हमरा बात करऽ दिअ। कते जबरन छै। हम एकर अपना लाज शरम माय होइया? के आँय? देखी देखी, बुढ़िया मौगी के देखी, मोबाइल हमरा बेटा के मोबाइल देला तब जे छै हमरा बेटा से बात नहि कर देबै। एते गो चौगर मौगी। आँय, तोहर बेटा छै तऽ हमरा तऽ से छी। कहै छौ। हम बढ़िआँ छी। हमर से छै, हमर बेटा छै ने। पहिले हमर बेटा भेलै तब ने। हमर से बात करऽ दे हमरा। ए देख, ई बुढ़िया मौगी बड़ ये समधिनी छियै। आँय, एकर तऽ लाज शरम होइया? बेटी के हाथ ससुराल बसेबै कि सिखा पढ़ा के अहाँ तूल करै छियै, उजाड़ै छियै घर? आँय, तू हमरा मायके खिस्सा किया कहै छी? रे, तू फोन काटऽ लगले। हाँ, काट दल, काट दल। फोन जे छै से काटि देलही, नहि तऽ अखनी तक एकरा कल्ला पर मसाला पीस देतियै रहए। तू हमरा माय के गार नहि दऽ सकै ई छी। धछिया, एकर भी लाज शरम होइ छै जे बेटी के चढ़ा रहल छै जे साउस के गंजन करले? ए गे मौगी, कते कते तू हमर खिस्सा करै छली से हम सब सुनै छलियो। करबौ, किया न करबौ? तू हमरा दुख किया दै छी? दुख दै करै छै छियौ। आ तऽ भांगठ के रुख, अपना बेटा के फोन धरबै छी। मुसा के कहि देतै तऽ मारतै हमरा। बच्चा खसनी तो नहीं रह। हाँ, देख ले। हेलो हेलो। बाप हाँ, रे बाप। बढ़िआँ छियै ने? हाँ हाँ, सुनू ने। अरे सुन ना, हमरा मौगी। अहाँके बड़ नीक यऽ। हाँ, सुनू ने, एक थरिया अखनी खीर कऽ के देलहुँ खाय लए। आब कह। हेलो बौआ रे, खीर हे, सुन सुन के बच्चा खसनी नहीं रे, खीर के अथी देतौ? अखन तक जे पानि देख चूड़ी देबे नहि कलको ने भीख मंगा के बेटी, धोछिया के बेटी। की कहतौ, माय के एक छिट्टा खिस्सा कहै छलो हमर, समझली गए? हेयो, सुनू ने। नहि, उ दवाइ जे खेलक ने अहाँके माय, से दिल के दौरा पड़ैया, सुनै लए कहैया। की कहली बौआ रे? हमरा के दिल के दौरा पड़तै? ओइ मौगिया के जे दिल के दौरा पड़तै, ओकरा माय के पड़तै, ओकरा भौजाई के पड़तै, ओकरा बहिन के पड़तै गए। आ देख, सुनलियै सुनलियै, कते गारि देलक हम। मन बात कहलक, इलाज करा के लेलियै हम यौ। यौ, की कहली बौआ रे? रे, हमरा कतौ से धोछिया के बेटी इलाज करतौ? आँय, ई जे छै एकर माय के इलाज होइ छै, एकर माय के जे छै से हॉस्पिटल में छै। की कहतै गे? तोरे माय छौ, तोरे बाप छौ हॉस्पिटल। के तोरे बाप के भीख मंगा के हेलो। बेटी देलही? हाँ हाँ हाँ, बाबू तऽ खटिया धैने यऽ, जे दिन टिकल जाइए से दिन। अहाँ जल्दी चलि आउ। गे धोछिया के बेटी, की कहली बौआ? नहीं रे, बाबू तोहर कहाँ जे खटिया धैने छौ। बे देखै छी, रामफलवा के दुकान नहीं छौ चाय वाला अपना चौक पर, ओहिठमा चाय पी रहल छौ मौगी। नहीं खाना बनेलको हन तऽ गेलै हन रे। झूठे के कहै छौ। की कहतै भीख मंगा के बेटी? रे बौआ रे, रे याने रे, रे बेटा सोना, तोरा माय पर एको रत्ती दरेग नहीं होइ छौ रे? मौगी के बात लऽ कऽ छी रे। आँय, की कहली? कहिया गाड़ी पकड़बी? एक महीना में रे, एक महीना में ता मौगी हमरा बैगन के भरता न हैत कह देतो। गई देखो ना बेटी, थोड़ा बतिया दे हमरा बेटा हम से। नहीं बतिया। कछो ना। हाँ, सुनू, ए एहन अहाँ के माय ए, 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 पहिले नहीं लेबै। की भेलै, की भेलै? की भेलै? सुनू ना, अहाँ देखियौ बेटा के बे की की कहैया, कहैया की जे बाप जे घड़ी जाइया से घड़ी। ई अंगना में जे ठीके कबड्डी कहै खेलै छै छी। दुनू सास पुतोह, अहाँ बड़ नीक गाड़ी लगै छै। पकड़ कऽ चलि आयब। यो हम ने कबड्डी खेलै छियै, अहाँ जे बड़ इंदिरासन परी लेलियै पुतोह के देख के, से इएह दल की पुतोह करैया। देखै छै कते लाज शरम होइ छै। हाँ। अहूँ कनि को माथा पर साड़ी राखब से नहि जे के घर में आयल, अंगना में आयल, नहीं आयल, नहीं देखब। नहीं, हमरा बतिया दे। देखियौ। सुनू ना, मोबाइल चुपचाप अहाँके लिअ। बाबू आइ आइ बचि जायत तऽ बुझबै जे सब दिन बचि जायत, नतन आइ जाय कोन बला यौ। जुग आबि गेलै देखत तऽ। यौ, कहि रहल ये मौगी के बेटा के फोन कऽ कऽ जे बाप जे घड़ी ने से घड़ी जा रहल ये, खटिया धऽ लेलक हन, आब नहि जियत। कहू जे अपन बेटा बाहर में छै, अगर ए, सुनतै सरवारे। तऽ माथा। ए, की भेलो? हाँ? बाबूजी। हाँ, क्या कर छै? दू गो आफत, एगो आफत से हाँ? दू गो देखियौ, आफत। हम छनमे दलान पर, दलान पर सब जे देखै छी दुनू के अंगना में कबड्डी खेलैत, बताओ। ए सरवाही जे कहै छौ, हमर घरवाली चलि गेल सवेर सकाल, जे नीक भेलै। नहि तऽ ई कबड्डी खेलऽ ला रहितै ओहो तऽ एनाही होइतै दशा। तोरा बुढ़िया जे रहता रहे तऽ कबड्डी कथी, ओकरा तऽ बुढ़िया कबड्डी खेलैत रहे। बाप रे बाप। बाबूजी। ए, देखी तऽ रे। एकर कोन कलयुग आबि गेलै। बाबूजी। हाँ। तऽ इएह सोचै छथिन जे पुतहुओ सवेर सकाल चलि जाय, तऽ गेलखिन देखै लए बेटा और अपने बनि कऽ गेलखिन पोता लए कनिया खोजै लए, तऽ नीक लड़की ने खोथिन है कि कोन खरम जादरी लऽ एलखिन अहाँ जे एकदम हरहर खटखट ई करै ई छै। सरवा सबटा केलकै, ई हम देखलियै, हमरा मोर तऽ जेतै। अन्हारे में देखा देलक तऽ हम की करियै? हम कहलियै देखलियै बड़ सुंदर, अन्हार में देखेलक तऽ कनि नहि, अन्हार में डिबिया बार के देखतो। कहू अहाँ जे अहाँके बाबू से हम कहियो मुंह लगलहुँ? आ देखियौ ई आ लगबे पोता नहि अयलै। हम कोन ई मौगी अयलै, की कहतै नगर के लोग जाय पोत पुतहु जे छै से भऽ के बुढ़वा के मुंह लगेलकै ददिया ससुर के। हे भगवान, अहाँ ददिया अहाँ ससुर के सुझाल थारी जे भात थारी गेलियै आ दुनू बाप बेटा खा लेलियै, एहन भिख मंगा के बेटी के दियै ला सर। कम से कम अहूँ तऽ शान्त रहू। भीख मांगा। ए सरवा रे। भीख ए, मांगा। आब आश्रम होइ छौ कि नहि? की कहै छै हमरा देखै। सुनू, हमर बेटा मोबाइल देलकै हँ, जा मोबाइल रहतै ओहि मौगी के संग में ताबे एनाही हेतै। चुपचाप मर्दाबा पहिले ओकरा से मोबाइल ले। हेलो। ले मर्दाबा। हम केना मोबाइल लिए? बाबूजी। तो से जे हम कहै छौ झगड़ा से करब। कर। फेर हम बात नहि बुझै छै, जे कहै छै तू से कर। सबके बाबूजी, ई तऽ समझै छथिन लाउ, बेटा के लाउ, हमरा समझाथिन। मोबाइल लाउ, मोबाइल पहिले लाउ। हमरा बतिया देथिन। पहिले मोबाइल लाउ। नहीं, पहिले नहीं। सुनथिन, कह दी, कह दै छै। देखियौ, आब हम देखै छी झगड़ा करू। मर्दाबा, मनसा देखी तोरा माय बाप कते दुख दै छौ हमरा से। आ मारबौ से केना कह देलियौ हन। सुनू ना, हाँ, छीनू, छीनू। 5000 रुपैआ छीनू हमरा मोबाइल, मोबाइल अकाउंट में छीनू। भेज देबै। हाँ, छीनू। हाँ, हाँ, हाँ। छीनू। आ सब चीज गए, छीनू। भीख मंगा के बेटी। गे, तो हम बाप रे बाप, मार देतै मौगी के, बुझाया मार देतै। ए, किछो करिहे ना। हम तोरा छोटे छोटे, हे हे, बाप रे बाप रे बाप रे बाप। हाय पुरवा गे गे, छोड़ मोबाइल पहिले, छोड़। छोड़बो। छोड़ पहिले। नहीं छोड़बो। नहीं छोड़बही। बाप रे बाप, हाँ? एकर ते लाज शरम नहीं छै। गए या उठो या बाबूजी, सुनू। जर्सी गाय के जे 1 लीटर का दूध पिए छी। लाज शरम केना छो गे? या ई बाबूजी के मोबाइल दियो जे बाबूजी लऽ के रहथिन बाबूजी दऽ दे, दऽ दे, बखानी। ओहि बुढ़बे के हाथ में दऽ दे। बाबूजी गे, भीख मंगा के बेटी, हट। या बाबूजी उठथिन आ मोबाइल लऽ के रहथिन बथाने पर, ने अंगना एते ने मौगी के रहथिन। बाबूजी उठथिन। बुढ़वा बाबूजी। ये बुढ़वा तऽ बुझा मारि गेलौ गे। आ ई की कहै छियै यौ? बाप रे बा, ई तऽ मारि गेलौ बुढ़वा के। गे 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 गे, हमर बाप ससुर रे मरि बा। गेलै हौ तऽ मारि टीवी दौड़ गे बुढ़वा तऽ- बाबूजी, या बाबूजी, हमरा बड़ दुख दैया ई पुरवा। यौ अरे केना बाप रे बा। यौ बाबूजी, यौ साउस नहि छलै हमर। ई तऽ मरि यौ गेलौ, बाप साउस रे नहि बा। छलियै तऽ हम ससुर लऽ कऽ छलियै, जे ससुर के साउस के मन पूरा होइ छलै। गे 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 धछिया गे, नीक करतौ गे, अपना ससुर के मारि देलही गे। ससुर मरलो। तोरा बाप रे बाप। हॉस्पिटल लऽ पकड़ो नहि यौ। हम मरि गेलै तऽ आब कतऽ लऽ दिया एकरा हॉस्पिटल आब? क्या छौ छिया? अयो मोबाइल ले दे, राखो नहीं यौ।